कूदतियै कि हमरा बेटा होते। हो, ई हमर नहीं है, एकरा नहिरे वाला है, कोनो यरवा वाला है। अभी उल्टी पुल्टी करे छलै। हमरा तऽ कहते 25-26 दिन भेल हन बियाह के। बाप रे। जा, की भेल? केला उल्टी पुल्टी करै छियै? पेट में दर्द होइए, माथ घूमैए, कनि बिछौना कऽ दी तऽ। तऽ कहीं नहि होइ छै पेट में दर्द होइए, माथ दुखाइ है? दीदा, डॉक्टर के बोले पड़तै? नहि। हैं, किया? एहिना। माथा तऽ ठीक है, देह हाथ क्या उल्टी के लिए है? एहिना माथा घूमैए। माथा घूमे है? आये। हाँ। पेट में मोमो टाइप के दऽ रहल हन? हाँ। आ कनि चहटगर आर खाय के मन करैत होत? कनि में से अचार ने ने। अचार, बुझि गेलियै, बुझि गेलियै। आये, कहीं बच्चा उच्चा नहि तऽ पेट में है? हैं? शादी के तऽ ज्यादा दिन नहि भेलै हन, मुश्किल से 25-26 दिन भेल होतै। अहाँके पेट में बच्चा? आये। हाँ। की सुनि रहल छियै? बताउ ने, बताउ ने कनि। बोलत की होइ हो, बोलत की होइ हो? आय। हाँ, हमरा धिया पुता छी। बाप रे, धिया पुता जे बियाह करा तऽ ने कही तऽ बियाह के लिए किया तू? आय। हम ककरो से प्रेम करै छलियै तऽ माय कहलकै दोसर जाति छै तो दोसर जाति छै, हम बियाह नहि हुअ देबो, तऽ जबरदस्ती यहाँ से करवा देलक। हम मजबूर रही, कर कऽ लेली। तऽ मजबूर रही तऽ जबरदस्ती कऽ देलकै तऽ कऽ देले ने? तऽ की? गला में ढोल बांधि देलकै, हम बजेबे तऽ रहबै। जा दियौ, ककरो धिया पुता छी बाबू तऽ अहीँके कहत। हमरा ओहन नहीं है जूठा खाए के आदत, बुझल? कह ई ई ला। मार मार। बाप रे बाप। जल्दी रे, अब यह दुर्दशा लिखल हो तो। हमर कोन गलती छी? हम तऽ बियाह करना। नहीं नहीं, तोहर कोनो गलती हो? तोहर माय बाप के गलती हो, बुझली कि नहीं? चोरा नुका के बियाह करबे लगल, चुप्पे चापे करबे। ऐ उठ उठ उठ। ए तो तू साफे मना कर देती कि हमरा पेट में बच्चा है, माय बाप के मालूम छल? नहि। सएह। धिया बुझी। पुता ला नहि मालूम छै। तब? खाली प्रेम। तब तो हम ओकरो गलती नहीं बुझबे, गलती तो पूरा तोहर हो, तोहर हो। जकाँ कि ओकरा से बियाह नहि करऽ देबो तऽ हम बच्चा लऽके कतऽ जैतियै? हम तऽ मजबूर रही। नहीं, कहती ही कि जकरा से हम प्रेम करे छियै ओकर वाला बच्चा हमरा पेट में है, तो भऽ सको कराइयो दीतो। नहि कहलियै। तऽ आब की? आब जे हम तोरा माय बाप के बेइज्जती करबो गे जाके, नीक लगतौ? आ आब जे बेइज्जती भेलै से भेलै, बिसरि। ओ जे भेलै से भेलै, मतलब की तू यहाँ रहि जेबही आब? ये आब तोरा एतऽ रहै देबो? एतऽ आ एतऽ रहै देबो आब? तऽ कतऽ जेबै आब? उधर नेंगरा काका के नीक नहि होतै, नीक नहि होतै जे हमरा बियाह करबेलकै हन। ओकरा मालूम छलै अगुआ के? जब बात? हमरा माय बाप के नहि बुझल रहै तऽ अगुआ के केना बुझल रहतै? इहो बात ठीक हो, इहो बात ठीक हो। देख, आब तोर गुरमतिया लिखा गेल, आब तू यहाँ नहीं रह सकै छै एक मिनट नहीं। हम ककरो जुट्ठा खा नहीं सकै छियै आ ककरो जलमल रखि नहीं सकै छियै। हमरा रह बुझली? दियौ, एतै रह दियौ, ककरो यहाँ? पता चला देबै। यहाँ तऽ लाइतो जूता खेबी आ झरिएबो रोजे, तैयो नहीं रखबो, बुझली कि नहीं? की कर, तू नहीं राजो। नहि जेबै, हम एतै रहबै। नहीं जेबही? जेतो तो बहुत आ तोरा माय बाप के जे होतो से तऽ आब करबे कर। आबे दी बुढ़बा के, तोरा बाप के आबे दी। ओकरो कहै छियै कि नीक से जांच पड़ताल तू केला नहीं। अब एहि बात के हमरे अहाँ के बीच में रह दियौ ने। अरे यहाँ के बीच में, हमरे यहाँ के बीच में, हमरे बीच में, तोरे बीच में हैं? जे गांव समाज के लोग बुझते तऽ की कहते? किएक तऽ कलुआ के बियाह नहि होइ छलै आ भेबो केलै तऽ ढीरही करी जे नैहरे से लऽ के एल हन तोहफा हैं? बेइज्जती तऽ हमरे हो ये, बेइज्जती हमरे हो। चुपचाप एहन कर, चलि जो। हम नहि जेबै। बुझलियै? आ की गलती हम अपने ठहराब छै, कहे कि हमरा लड़का पसन्द नहि छै, हम भागि गेली। बुझलियै? जो। हम नहि कऽ सकै छी। नहि जेबही? तऽ मारैत पीटैत लऽ चलबू आ तोरा गाँव में जाके पूरा ढिंढोरा पीटबू। देखू जे भेलै से भेलै, बात एतबे तक रह दियौ आब। तू हमरा की समझै छी रे? कोई दुनिया के एहन मर्द होते जे अनकर बच्चा के रखते आ ओकर नाम देते कि हम ओकर बाप छियै? आब जकरा नहि होइ छै धिया पुता, बाज रहै छै से खरीद के नहि आनै छै। मजबूरी रहे है। जकरा नहि रहे है ओकरा मजबूरी रहे है, आ चाहे जकरा नहि पता रहल तो अनकर बच्चा के अपना लेलक। लेकिन हम बुझि गेलियै आब, बुझली? नहि रखि सकै छी। चल इधर आ, इधर आ। अभी से साँझ तक तोरा टेटिएबो पहिले रौद है, आ तकर बाद शाम में तोरा लऽ जेबो आ तोरा माय बाप के बेइज्जती कऽ कऽ के कहबू चिल्ला चिल्ला के कि जब प्यार करे छा तऽ हमरा गला में किया बढ़लिए, पेट में बच्चा छलै तऽ हमरा से शादी किया करेलिए। चली बुझले? आ गलती तऽ तोरो हम ठहरेबो। जहिया एलै तहिया हमरा ई जे खोलि के कहि दिता ई सब बात। तऽ बियाह तऽ भऽ गेल रहै तऽ कहिए के की फायदा? कहिए के की फायदा? तऽ ई जे 25-26 दिन से हमरा लग करे की छली तू के? तोरा तऽ नीक लगैत हेतौ कि आब हमरा ठीक है, हमरा बियाह करा देलक। तू नीक से प्रेमे ओकरा से नहीं केने होबी, बुझली? प्रेम अगर जे सच्चा करती ना तो शादी करती ही। बनेगा मुसलमान बनेगा इंसान की औलाद। तोरा दऽ आबै छौ घर, तोरा एहन के तऽ राखि नहि सकै। खतम नहि कऽ देबौ। अरे बा, ए, महीनो दिन नहि भेलौ यऽ बियाहके, आब भऽ गेलौ टंटा मंटा शुरू। ओ तऽ एके दिन में शुरू हो जेतै, हमरा तऽ पता है नहि चले। आ तोरो आँखिमे ई जे चश्मा पहिरे छ तऽ पूरा वोल्टेज कमि जाइ की? तऽ वोल्टेज आँखिके कम होइ छै तखने ने चश्मा लोग लगबै छै। तोरा तोरा तऽ आँखिके वोल्टेज नहि कम भेलौ हँ। तऽ वोल्टेज कम छल लेकिन बुद्धि नहि ने कम छल। पूरा जाँच पड़ताल ठीक से के नहि केलक हमरा जे बियाह करेला एहने से एहने छुछुन्न राही से? आँय? रे एते सुन्दर कनिया कऽ देली। बाप रे। कएटा रिश्ता एलौ, लड़की पसन्द नहि भेलै। तखन ई लड़की पसन्द भेलै तऽ तोहर बियाह केलियौ। तें ढिरही कनिया कऽ देलक। ढिरही कनिया रे। ओ अगरा पेट में बच्चा है, बुझलक? बच्चा छै? बाप रे बाप, हम तऽ दादा बनबै, भोज करबै, हम तऽ भोज करबै, सबके खिएबै। बुआ देला तऽ हमहूँ धूमधाम पहिले तोहर बियाह केलियौ ना, तहु से धूमधाम से जे बच्चा हेतै ना, आ पूरा गाम के भोज करबै। ओनाहिते पूरा गाम। हमहूँ करतियै, हमहूँ कुदतियै कि हमरा बेटा होतै। हाँ तऽ। हो ई हमर नहीं है, एकरा नहिरे वाला है, कोनो यरवा वाला है। आँय? अभी उल्टी पुल्टी करे छलै। हमरा तऽ कहते 25-26 दिन भेल हन बियाह के, आ 1 महीना पहिले से है। आँय? की बजै छलै? आँय? हम कथी बजै छै? पूछा पूछा, हम झूठ बजै छियै? कनिया? हाँ बाबू। ई छोड़ा की बजै छै? छोड़ा की बजैया? ठीके कहै छी, हम मजबूर रही बाबू, हमरो कोनो गलती नहि छै। हम तऽ ओकरे से बियाह करऽ लए रहियै जेकरा से प्रेम करी, लेकिन हमर माय बाप नहि करऽ देलकै ओकरा से बियाह, जबरदस्ती धऽ पकड़ के हमरा के इनका से करा देलकै। अब तऽ जे भेलै से भेलै। रे बाप। भेलै से भेलै। रे बाप। आब सुने लग रहा, आब बीच में जे कुदला तो तोरो टागा टूटता। अगरा दऽ आबै छी नहिरा, अब आइए शाम में दऽ आबै छी। चल द्वार तक।